सबके साधु सेवा सत्संग करू आ थोड़ा धर्म कमबैत चलू और अपना जीवन के सुखमय जीवन जीबू, मंगलमय जीवन जीबू। अहाँके सुख शांति घर में रहे, सबके सदा उन्नति प्रगति हुए। और ई सत्संग भंडारा जहाँ सब करे छियै, एकरा साधारण चीज नहीं बुझबै। ई बहुत बड़ा अहाँ सबके पुण्य के कार्य करे छियै। ई सत्संग भंडारा के प्रिय श्रोता समाज, एकर फल अहाँके जीवन में जयते तो अहाँके अनगिनत दोष के निवारण कर देते। आइ तलक हमरा सबके भी जीवन में कतेक जगह घटना घटले है जे सत्संग में, भंडारा में, एहिमे जे सेवा में रहै छै, हुनकर जीवन में एहन एहन घटना घटलै आ हिनका केना सदगुरु बचा लेलखिन, केना धर्म बचा लेलखिन, आश्चर्य, आश्चर्य। अखन फिलहाल में एकटा घटना अहाँ सबके कहै छी। एहिठाम अंडी पट्टी में कार्यक्रम चलै छलै और जे चूड़ामणि आबैत रहैया हरदम, हुनके सासुर में इएह सब साउंड वाला सब महेश्वरी और के साउंड लगल और आश्चर्य लागि जात घटना के सुनि कऽ। मुदा देखियौ कतेक शक्ति छै सत्संग में, साधु सेवा में। आश्चर्य लागि जात जे ओ संकल्प लेने रहे बूढ़ी, एकर ददिया साउस। ततेक लोग दीप पूजा पाठ करे काल में जला दै छै। बूढ़ी जे फूल चढ़बै ले व्यास गद्दी पर, तऽ ओहिठाम दीप जलैत रहे और साड़ी में ले गेलै और साड़ी में एहन आगि लगलै जे सौंसे देह में धधरा उठि गेलै। साड़ी एतेटा नहि बचलै टुकड़ी आ बुढ़िया के देह में रुइयो नहि झलकै। आश्चर्य लगत कि नहि? नजदीके में घटना भेलै। हम तऽ कहलियै आब की कथा बाँटबै, लोग तऽ काफी भीड़ रहे, हजारों के भीड़ रहे, एकदम सुने में आनंद रहे। आ ई तेहन घटना घटि गेलै कि आब तऽ कथे भूल गेलै। देखरा लए गेलै ते धरान की कतऽ तऽ बुढ़िया के पानि नया साड़ी आबि के पीन के बैठल। हम कहलियै मर कोनो दिक्कत नहि भेल, कोनो जे है से देहमे प्रभाव नहि पड़ल, ई आगि जे लागि गेल देहमे। कहलकै देखियौ तऽ बाबा, रियो टचे टा कोना भेल, कैसे बच गए। प्रिय श्रोता समाज, अहाँ सबके भी यदि अपन दुर्भाग्य टलबैके हुए, सौभाग्य बनबैके हुए, तो साधु सेवा सत्संग सबसे बड़ा फलदायक छै, सबसे बड़ा पुण्यदायक छै। अहाँ सब बार बार सत्संग भंडारा करै छी, बड़ी श्रद्धा प्रेम से एना करब और एकर अवहेलना नहि करबै। अवहेलना करबै तऽ भारी दंड भी मिलतै। समाज, मानव के शरीर मिलल, मुदा चलबै के तरीका नहि सिखबै तऽ भार भऽ गेल। जेना साइकिल मिल जाय, अरे साधारण सवारी छै साइकिल, मुदा साइकिल यदि अहाँके हाथ में केओ पकड़ा देलक आ यदि साइकिल पर चढ़े के अहाँके कला यऽ, तब तऽ बहुत ठीक भेलै ने। तब तऽ तुरंत चढ़ि लेबै आ तुरंत चलि देबै, ने पेट्रोल लगलै ने डीजल लगलै। आ यदि साइकिल अहाँके हाथ में पकड़ा देलक, अहाँके चलबै के तरीका मालूम नहीं है, तब केना हेतै? गड़कालो हेतै कि नहि हेतै? गड़कालो नहि हेतै। आ गड़केबो करबै तऽ पैरेमे फटाफट चोट लागत। कखनो अहाँ गिर पड़बै साइकिल पर कि कखनो साइकिले गिर पड़त अहाँ पर, परेशान कऽ देत। साइकिल बहुत बढ़िया सवारी जरूर छै, मुदा यदि चलबै के तरीका मालूम नहीं है तो बहुत बड़ा भारी भी छै, कठिन छै। मानव जीवन सबसे महा उत्तम जीवन छै। एहिसँ पैघ कोनो शरीरे नहि मानल गेलैए। नर शरीर सब नहि कोनो देही, जीव चराचर जांचत यही। मानव के शरीर जिनका मिलल है, अहाँ सब नहि कहबै जे हम गरीब छियै। मानव शरीर मिल गेल तब केना गरीब छियै? श्रोता समाज, ई शरीर एहन शरीर छियै जे विश्व में जतेक भी काम छै ई सब करे वाला ई शरीर छियै। ध्यान देबै, ओ रॉकेट बना कऽ चंद्रलोक पर जे चलि गेलै, के गेलै? मनुष्य की के? आ ओ रॉकेट के बनेलकै? मनुष्य बनेने छै ने। ई कंप्यूटर के बनेने छै? जतेक भी लाइट देखे छियै विश्व में, हर जगह कंप्यूटर प्रयोग में एलैया। ई कंप्यूटर के बनेलकै? मनुष्य बनेने छै। ई जतेक मशीन छै एकरा के बनेलकै? मनुष्य बनेलकै। ई मंदिर, मस्जिद, गिरजा घर, गुरुद्वारा जतेक भी चीज देखे छियै एकरा बनेलकै के? मनुष्य बनेने छै। मनुष्य बड़ा शक्तिशाली एहि विश्व में कोनो जीव नहि छै। मनुष्य के शरीर मिल गेल, अहाँ महान छियै। मुदा ध्यान देबै, यदि एकरा ठीक से सदुपयोग करबै तऽ एहि शरीर में अहाँ बहुत बड़ा महापुरुष, ऋषि, महर्षि, योगी, तपस्वी, बहुत बड़ा वैज्ञानिक, बहुत बड़ा महात्मा, बहुत बड़ा राजनीतिक पुरुष बन जेबै। एहि लए लिखलक तुलसी बाबा जे बड़े भाग मानुष तन बाबा। एहि द्वारा ई जे से भागवत कथा में आयल छै जे दुर्लभ हो मान को देहो। कबीर स्वामी कहना चाहत मानुष जन्म अनूप है। अहाँ सबके कनि मानव जीवन मिलल, सदगुरु के वाणी के चेतावनी लिया, अब कने संभल संभल चलू। सदगुरु के चेतावनी है। सदगुरु सबके गार्जियन होइ छै। जेना बच्चा के माता पिता सही मार्गदर्शन नहि देते, ओकरा रक्षा नहि करते, ओ तऽ आगि में फंसि जेतै, पानि में गिर पड़तै बच्चा। तकरा रक्षा करनाइ माता पिता के धर्म छियै। तऽ तो अहाँके सदगुरु अहाँके जीवन के जे से रक्षा करेला, अहाँके जीवन के उज्जवल करेला, अहाँके जीवन के उद्धार करे के लेल सदगुरु के वाणी छै, सुनू आ कनिया अहाँ सब जीवन में एकरा अनुकरण करू। गुरु बारम बार चेताई, गुरु बारम बार चेताई रे भाई, समुझ पड़ेगा भाई। गुरु बारम बार